नैहरा जो बेटी ससुराल जो बढ़िया डोला बेटी कत्तो को ऐसनी तो हम अपन ससुराल में रह रहिए। मैं हमर बोले लगे तो सुख करे ला आराम करे ला, आराम की करब दुखे है। ससुराल में ऐसनी के रहिए कि से एरो गजन घर वाला सास ससुर करे रहे तो बढ़िया सुखे से रहे रहिए, चैन के रोटी खाए रहिए। तो जान लो चैन के रोटी खेबै त की करै छी? अहाँ बैग ला कतऽ जाइ छियै? बैग ला के हम कतौ जाइ छियै, अहाँ से मतलब हैं एतऽ भरोसा नहि छै कथी से ओ तऽ मतलब नहि छै, कोनो बात नहि छै। से अहाँके मर्जी, अहाँके जे मन यऽ से। हां तऽ हमर मर्जी है। की भऽ रहल छै घर में मर गे मौगी? ई कोन जे छै से लीला रस लीला करि रहल छी जे बैग लऽ कऽ कतऽ चलि देलही तू? कोन रस लीला हेतै हैं? हमर सएह कमबै छै बुझलियै। ओ कहै छै अपना मन के मौजी आ सएह कहलक हमरा भौजी। तऽ जे जे छोरा सिखेने छौ से सब तू करबिही? बैग लऽ कऽ कतऽ जाइ छियै? एनाही तोहर भाय नैहरा जाइ छियै बैग लऽ कऽ बुझलियै। आब नैहरे मे रहबै आ जहिया हमर सएह कहतै जतऽ रहै लए ततऽ रहबै आ जहिया कहतै चलि आ तब अयबै। एगे मौगी एने सुन तऽ, तोहर बाप हमरा फोन केलको हन, तोहर भाय केलको हन, तोहर माय केलको हन जे हँ भेज देबै समधिनी। जे कथी लए जेबही? बाप भाय के हमरा कथी मतलब यऽ? सएह के मतलब यऽ, सएह से मतलब यऽ बस। ई बेटी के जे एहिठिना हम नहि रहै छियै ससुरारि मे, ई बेटी के किया ओतऽ बैठा हमर बेटी के आगि तोरा किया पड़ै छौ? आ हमर बेटी के बात तोरा मिरचाइ नहि तऽ किया परपरा के लगै छौ? बेचनवा लागै छै। हां किया लागै छै से बेटी से पूछू ने। तऽ किया मुँह उठा के बैठल यऽ? गे हैं घुसकी कथी कैली हन? कहलियो कुछो ने, झाड़ू लगबै रहियै अंगना मने से बैग ला। हम कहलियै कि ऐसनी तऽ हम अपन ससुरारे मे रहते। मैं कहलकै कि सिया कनिटा आराम कर लियै, बहुत दुबरा गेलियै। की कहै छै जान ससुरारे नैहरामे कथी लए मुँह उठा के बैठल छियै? सुनू कहै छै कि नैहरा जो बेटी ससुरा जो आ बढ़िया डोला बेटी कतौ खाय। हमर बेटी के ओतऽ कते एकरा साउस के कहलियै तब अइले। अच्छा तकर बाद आगि बाउल पड़ि रहल। आगि बाउल कुछो नहि, हटू। हमरा कहलक जाइ लए नैहरा, हम जाइ छी। एना हमरा सामने नहि जेबही तू। खानदान मे भागि पड़ा के जाइ हेतै। फोन कऽ कऽ ए अहाँ चुप रहू, भागि पड़ा के नाम नहि कहू, खानदान के नाम नहि लियौ ना। खानदान मे को भागि पड़ा के तब ने भागि पड़ा के। लोक सुनते तऽ की कहतै जे केहन अहाँके पुतोह छै, मुँह उठाबै छै तैयो चल छै उचरी नहि। उचरी ने कथी, उचरी कथी? आइ हमर सएह कमबै छै, हम मालिक छियै, हमर जतऽ मन करे ततऽ जेबै बुझलियै। कनिया अहाँ तऽ जे बहुत समझदार छी, अहाँके देख कऽ जे छै कतेक बेटी पुतोह के शौक लगै छलै। कहै छलै शौक लागे कुछो लागे हमरा मतलब नहि। आइ गिरे बजर खसै ई भैंकनी के की भऽ गेलै? बखौकी के की भऽ गेलै? जाइ छियै नैहरा आ से हमर गड्डी गड्डी कमा कऽ हमरा ओतऽ भेजत बुझलियै। मने छौड़ा तोरा कमा कऽ भेजत? ई तऽ हमरा जे छै से एकदम नहि अपना सामने हुअ देबै। अपना सामने की कहै छियौ? ई जे छौ ने तू नहि रही ने इहो ने रोड दिस जा ओकरा से लागै छौ कि कोइ कान फूकि देलको तें एना करि रहल छौ। सही कहि रहल छै। कथी माय बेटी मे फल्ला होइ छै? कथी फल्ला हेतै? हमरा बुझाइ पड़ैया कि जे कोनो जनमलबा डाही, कोनो सैडाही, कोनो भैडाही तोरा सुइया मे डोरा पेन्हेलको। हमरा कोनो जनमल डाही नहि, भैडाही नहि, अहेंके कोनो भैडाही कान फूकल यऽ। हम की छियै? हम अंगूठा से दूध पियै छियै, चुसनी से दूध पियै। मुँह लगलै तऽ मारि थापर से तोरा नहि हाथ उठलै, लेकिन मारि थापर हम आइ नैहरा चलि जेबै तऽ गड्डी नहि मिलत। हमर सएह कमा कऽ नहि देत। माय के कोन ठीक छै बैग लाग जेतै कि नैहरे जेतै कि ओने दोसर छोरा मुनसा से मुँह मरबाबै लए जेतै? कोन हां हां मरबाबै लए जेबै। हमर सएह के ऑर्डर छै। कोन ठीक हां हमर ठीक छै तऽ कोनो बात उ कहने तऽ नहि जाय ले। भाग छोड़ू, चुपचाप कथी चुपचाप? बाप से हम भेंट करब। हमरा बाप से भेंट छोड़ू भाई। की भेलै बौआ? की कहूं, हमरा घर के कहानी जे से बहुत अजूबा छै, जे कि कतौ अहाँके पान टोल गाँव में नहि मिलत से हमरा घर के आब लीला भऽ रहल छै। कुछ कुछ बड़ा घर अहाँ तोरो तोरो कनिया आइने बैग के लहरा दे सब बैग ला के। तू चुपचाप रहो ना। घर में छियै लहरा के। ई बताबू अहाँ अहाँ एठिना कथी ले लिए? अरे हम तो यार कोनो सामान लाबे ले। सामान ले लिए तऽ सामान ले आ जाओ। तू पंचायती बैठेबी तो कभी की घर के पंचायती बौआ एकरा सब मुँह लगाओ। मुँह लगा कथी करै छी? ई भैया कटनी के पता नहि माथा की कहू हमरा बुझाइ पड़ैया। टोला मोहल्ला के कोई सिखा पढ़ा देलकै घर जे हमरा शांति रहै ने, सबसँ मिलैत रहे, कहियो लड़ाई झगड़ा रहे तें हमरा कोनो मौगी मुनसा घर फुटनी नहि है। कोन घर फुटनी मौगी नहि छै? हर के तऽ कहै छै घर फुटनी घर फुटनी हमरा। अच्छा उ घर के उ जे चुगलहिया छलै गई में वही जनवालबा डाही से एकरा भरि ना। सुनू केकरो से हमरा कुछो छै नहि छै, ककरो मतलब नहि छै। हम जाइ छियै नैहरा, हमरा आगू में कोई दखल लोक के नाम लिखे ना थपो थप भेल लोक कथी थपो थप भऽ तू जेतै? देखै छी ओइ एतऽ से जाइ छियै केना? किया कोना चलै छै हैं? अहीं के कमेला खाइ छै? हमर कमेला हमर संगे कमेला। तू जे दोस्ती रखै छै ओकरा तऽ अपने साउस पुतोह में कखनो नहि बनै छै, तकर से तू सहेली लग छै। हमरा बुझाइ चुगलैया छै कि पुगलैया छै? अहीं सब जाइ छियै सटै लए, हम नहि जाइ छियै सटै लए ओतऽ बुझलियै कि नहि? दुनू my बेटी जाइ छै सटै लए। फेर हिनकर नहि छै, जना my छै तना बेटी छै, बहु नहि छै, हिनकर माय नहि छै, हिनकर जे छै भागो नहि छै। कते नीक चलै भागी समस्या समाधान है। भागे थोड़ी छियै। हमर सिया कहलकै कि तू जोगे बहु नहि रा ते नहि रा जाइ छै। अहो पुछलियो ने के हिनकर से ओकरा बौआ ने एकर बाप फोन करके ने भाई फोन करके ने मौके कथी कमी छै, कपड़ा लत्ता खाना पीना जखन जे कहैया से मौके हम पेठिया साइन आनि कऽ दे देबै। ई रुपया लगा अपना से अपना कमाय से बुढ़वा कमबैया उमर ठल्ला बुढ़वा सारा अथी पर छै। बेटा हमर त हमरा हाथ से ने पैसा देते त एकरा बाप हमर कुमारे छै त अपने हम स्याक जन्मा लेलकै रे। हां ई पहिले से जन्मा के ध गेलै तब तब एलै बियाह कर के। जा के सोचले में पंचायती करू एठिना के करै छियै आए जखन कहौ हमर बेटी नै आबै छला कते एकरा कहलियै। एना सुनू कहियो एकरा राख छिलका देब न त भना गाम घिना जात बुझलियै। एना सुनू ने हम छोट छी। एना सुनू ई सब अंगना में की सब हमरा छोड़ू हमरा छोड़ू निकाल दी बात समझ हे हे बा बात हे की छी ई बैग कपार छै उचरिन पुतो बड़का महारानी के लिए जखन जखन डेग उठबै छै मुंह उठा के नहिरा चलि जाइ छै। पहिने तू बैग गार्जियन का गार्जियन बुझै को कोशिश जे छै देख के हमर से गार्जियन हमारा आ सब कथि छै किया की हिनका की दिक्कत है? दिक्कत हमरा आया उपाय नहीं छै नहीं छै आइ तक देखी ने के कहियो बैग लए के बैग लए के कथि पठेलिए ने की बात की छै जा बात कथि बात कुछो नहीं छै। हमर से कहल के जोगे मौगी ना हेरा नहिरा जाइ छियै जब मर्जी हेतै एठिना एबै बुझलियै कि ने। तोरा संयो तोरो हम की कहिया नहिरा कहि देतै से त लोग बैग उठा के एतै हमर पूरा मान मर्यादा। ए हमर गार्जियन के छै? हमर घर वाला गार्जियन छै हम नहीं छै नहीं छै गार्जियन जाइए मुंह लगबै छै कहने सुनला हमरा हाथ भेल सैया बेलज भेल कथि के लासर ओकरा लासर में छै कहियो चल जाला दुआरा ई बौआ जाइले। हां देखियो त हिनका से बौआ आ की मुंह लगबै छै जाओ। हां कथि समझाबै छै निकलू नहीं छिन से जाओ ना पंचायती की जा जाओ ना कनिया सुनो हमर बात बड़ा ये ये त समझाबै दोसर के बेइज्जत नहीं करब चाही। हमर घर छी ओकरा घर से शिक्षा लेथुन शिक्षा ओकरा कहै छथिन एना से जाइले अरे हमरा पढ़बै खातिर मरद जगह अंदर से मरद सबटा अहाँ के चलते छै मौगी एते जे छै से एकर खुट्टा ने मजबूत छै पर कुदबे तू की करै छी काल बेटी आबि के मुंह मुंह कर देत बेटी के राखू कपार तू किया न करबो ए छोड़ू ना चल फेर